गेली आ हमरा दिक्कत देला ते दुआरे सब सामान तैयारी कऽ के राखऽ पड़तै लेकिन मन से के तऽ मन तऽ करे हन दस रंग के गारि दू हेयो कहाँ गेलू या तोर ई बहिनी अतः मर्दाबा के बोरा पटा उठबैत उठबैत गैर फाटि जाइ है आ मौगी सब घर में बैठ के मलार गाबैत रहैया मलार गाबैत रहैया जब तक मौगी सबके कमा के नहीं दियौ तब तक खुश नहीं रहत मालिक छियौ चुना लाल अहाँ लिअ रख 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 लिअ धराउ धराउ ओकरा। रख यहाँ पर रख आ बाप रे बाप और हे मालिक की कहै छी और आनै पड़तै हमरा तऽ पिकअप है कनि रोडे पर लागल आब ओतऽ से उठा उठा के आनै छी हमरा तऽ हालत खराब भऽ जाइए धाय धाय उभला देखै छियै सबटा जेकलू हन आ अखन हे एतो से ही बोरा सब उठा के रखे के है क्या कि मुंह से एकोटा बोरा के काटि देते ना तो 20 रुपया के नुकसान भऽ जेतै। कतऽ राखबै? गोदाम में, बड़का गोदाम में? हाँ, बड़का गोदाम ये। हाँ। आ या ला, आ, गोदाम खुलले है। हाँ। सब बोरा राख के आ ताला मार दिह। अच्छा। हाँ, लऽ जइहा यहाँ पर रख। हाँ, रख ठीक दै छै। ठीक है मालिक, पहिले ओतऽ से आनि लै छियै तकर हाँ, बाद जल्दी बड़का लऽ आबऽ। हाँ हाँ हाँ। जा। कहाँ गेलू या? अरे भाई, गाय गाय मौगी गाय ओ भाई गाय या ना जे आबै छै आंधी तूफान जकाँ या। से किया? यो काज है। काज है। केहन छी अहाँ याहू, केहन छी आउ आँय? यो भाई। जहिया काम नहि रहै तहिया मनसा सकल सकल जाके घर पर बैठ रहै आ जहिया कोनो काम रहै है तहिया आबि कऽ बकवास करऽ लगै छै तऽ नहि गे बकवास करै छियै? तऽ की आ तऽ करै मालिक ओतऽ कामे करै छियै ना। अते देर तक? आ गए काम करै ला देर की खोजतै? आय आय गे, ओतऽ पिकअप लागल छै, ओतऽ से बोरा उठा उठा के एतऽ मालिक के राखै अरे छै। आ देख देखी देखै छी पूरा बोरा के जखिए लिया। मालिक तब अपने जकिया लेथिन, चल सुना। कथी जा, लए जा। जेबै? कहाँ चल तुम ना? मालिक प्रणाम। हाँ। प्रणाम। हाँ, प्रणाम प्रणाम। अरे काम अभी भेले ने तऽ अभी कहाँ जेतै? देखै छियै अभी काम खत्म कऽ के आबै छौ तू, चल। अरे सुनू ना, बहुत जरूरी बात छै। बहुत जरूरी बात? हाँ। की बात? बात बात। अब की बात ई छै हाँ। कि दिल्ली में जे भैया भौजी हमर रहै छल ना। भैया भौजी? हाँ। मतलब हमर सास सरोजनी गे? हाँ। हाँ, की भेलै? हाँ, तऽ ओ दिल्ली से घर आयल छलै तऽ आइ कहलकै भैया कि दाय के तोहर भौजी के मन हो तोरा घर घूमे के, तऽ भैया भौजी दिल्ली वाली आबि रहल है अपना घरे। ओ दिल्ली वाली सास सरोजनी आबि रहल छै? हाँ। बुझहक आइ गे, तऽ ई बात बाजे के चाही ने तोरा पहिले आँय? पहिले आबै है तऽ आबै दी ने तू। पहिले हमरा गोदी नहि बैठल छलियै घर में से। बुझा बुझा। तो वएह कहने एलियै अहाँके तऽ हम कहलियो तू जे या तऽ चलि एलही बफ बफारि तोड़े। हाँ। आँय? से ओतऽ रहिती तऽ घर पर तऽ कम से कम व्यवस्था तऽ कऽ के राखती कि केना हेतै अरे, नहि हेतै, हम कतऽ खाना पीना के तैयारी कऽ के राखते। हम कतऽ की करऽ जेबै? अहाँ बिना हमरा होते कोनो कुछ नहीं होत कैल, कोनो काम नहीं। चलू ना, चलू ना, घर चलै छियै। सब कुछ ओरिया पुरिया के खाना पीना, सुतनाइ रहना बैठना सब राख देखऽ पड़तै नहि? बुझा, अच्छा अच्छा, ठीक छै तऽ गे गे, अखन काजो नहि खतम भेलै तऽ केना चलि जइयौ गे? मालिक के हम कहै छियै, हम कहै छियै मालिक के। अच्छा। मालिक। हाँ। कहलियन हँ कि की बात? कि हमर घरवला के कनि जाय दिहथिन ना। बुझी बुझी, अभी काम खत्मो नहीं भेलै तऽ केना जाय दियै? अब मालिक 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 मालिक, बात बुझे के कोशिश करियौ। अरे एहि दुआरे अर्जेंट काम भऽ गेलै ताहि दुआरे जाइ छी हम। की अर्जेंट काम? कहलहुँ की मालिक, हमर सार सरोजनी रहै छलै दिल्ली में। हाँ। ओ दिल्ली से गाँव एलै तऽ गाँव एलै ना तऽ सोचलकै की कनि जाके बहिन बहिन के देख ली आ हमरा गाँव आबै है कन तऽ ओनाहिते तऽ नहि चलि जेतै। तऽ अबै हौ ना। ओकरा लिए तऽ व्यवस्था तऽ करै। तऽ अबै है ना। हाँ। आबे दही। अरे तो मिले ले तऽ बहुत समय बाकी है, मैं कखनो मिलली है। नहीं ना, अरे आबऽ की दिया, आबे की दिया, उ तऽ जहाँ घर में से घरी पहुंचे वाला होता है। बुझी बुझी, अभी तऽ धान सब कटने के समय बउआ बोरा लऽ जाके है आ कस्टमर एते बोरा लिए ले। अच्छा अच्छा मालिक। मालिक है। काल्हि बात बुझती ना, बात बुझती ना। बुझ गेल। काल्हि कनि बेसे के काम करी तऽ हमर घर वाला हाँ, हाँ। हमर भैया भौजी आबि रहल है। कनि हे और उ सब रमलोचना सब कहाँ गेलौ? रमलोचना पिकअपे पर है ना, उ उठा के आनि देतै। ओकरा से होते, तू ही जिम्मेवार आदमी छै। आ हे ओकरे तऽ सब मालिक, सौंपने व्यवस्था छियौ। करे पड़तै। हम चलै छी मालिक। हमर घर वाला जिम्मेवारी काल्हि निभा देथिन। अरे चलू ना। चलै छी मालिक। चलू ना। सबटा रमलोचना से उभा ले बोरा। चल रे, जे कथी ला जे से झमारै छै। चलू ना डार्लिंग। हाँ, देखिए ना, डार्लिंग। मैं कैसे रास्ते पे आ गई हूँ। रास्ता भी ढंग का नहीं है और मैं टाइल्स मार्बल पर चढ़ने वाली और ऐसे रोड पर मैं अरे आ मम्मी आ टूट गया। क्या हो गया डार्लिंग? आ, आ, थोड़ा धीरे चला करो डार्लिंग। शट अप! ऐसे रास्ते में लेकर आओगे तो मैं गिरूंगी। जल्दी झाड़िए, मेरा साड़ी गंदा हो गया है। कोई बात नहीं डार्लिंग, झाड़ देता हूँ। क्या कीजिएगा थोड़ा और तो देखिए पीछे लगा हुआ है मिट्टी। कोई पीछे लीजिए, झाड़ दिया झाड़ दिया। जब ऐसी बात थी तो मुझे क्यों लेकर आए यहाँ, बताइए? डार्लिंग, एक्चुअली में बात ये है कि ये रास्ता ना बहुत दिन से ऐसे ही है, बन नहीं बनता है, तो हमारा क्या गलती है सो तो बताइए। नहीं बनता है तो मुझे क्यों लाए ऐसे रास्ते में, बताइए आप ही। क्या करिएगा डार्लिंग, है अब दीदी के घर जा रहे हैं, जीजा के घर जा रहे हैं, तो जाना तो पड़ेगा ना। मुझे पहले पता रहता ना तो मैं नहीं आती, अपने घर में ही बैठी रहती। ऐसे सड़कों पे मुझे चलने की आदत नहीं है, समझे ना। बकवास करते हैं। कोई बात नहीं डार्लिंग, आप टेंशन नहीं लीजिए, वहाँ पे जाइएगा तो एक पर एक व्यवस्था रखा हुआ है। व्यवस्था है ना वहाँ पे? हाँ एकदम की हर चीज का। मेरा जीजा जी जो है ना पूरा व्यवस्था रखा हुआ है, चलिए ना आप। चलिए ठीक है। कते गन्हा ही के ई छौरा हमरा पर कते गोज देने ही के गदिया गदिया आई बुझता भैया भौजी से तो कते महकैते, ऊपर से खोल बदल दे तो यो महकैते है की करिया। पढ़ के आबि गेलु ने। कते गोटने छलिए पा कते गन्हा ही के हैं। मुँह तो आगले तऽ की करिए ने। चुपचाप रह, चुपचाप रह तू, जा ठंडी आवे के हमर सबटा ओढ़ना बिछौना सरा के धो दे छोड़वा कहीं के तल कहि दे छी हम रस्सी बांध दल करबो तोरा गर्दन में बांध दे बाहर दूरा तब पर। तऽ मरि जेबै ने, तऽ रस्सी बान्हि के छोड़ि देबी तऽ। चुपचाप रह, तोरा से बाते करना बेकार छै। अरे ट्यूशन सारे मत देर लगे है, कनी घूमैत आबि गेलै दोस्त साथे। अरे तू तो चुप पे रह, तोरा से तो परेशान रह छी हम, आ तोरा से तोरा से जेना तू छे तेहने तोहर बाप के। हम कहले हमर भैया भौजी आवे है कि हमरा काम ओरिया दिया, लेकिन पता नहीं कहां चल गेले, कहां चल गेलिए। कहां जेबै हम, कोनो बैठल छलिए कतौ। अरे कुर्सी आनै ला जाल छलिए कक्का अंगना से। कुर्सी आनै ला? हां, अहाँ के जे भैया भौजी आयत त की पीढ़िए पर बैसेबै? ना ना ना, ओकरा लिए त कुर्सी चाही, हाँ। ताहि दुआरे दूगो कुर्सी हम इंतजाम कऽ लेब। एकदम नीक काम के लिए है, एकदम नीक काम के लिए। आ कहलहुँ की की? सुतै के कतऽ व्यवस्था करबै? सुतै के कतऽ करबै या? अरे हम तऽ कहै छी कि लाल काका के दरवाजा नहि खाली है, हाँ। किया तऽ लाल काका सब रहै नहि है, हाँ। तऽ ओकरे दरवाजा पर दऽ देबै। बात तऽ सही है। और ओके सुतै के लाल काका के दूरा पर। हाँ, की कहतै? एनी आउ ना, आउ की कहतै भैया भौजी आय? अरे की कहतै, एनी आउ, पहिले देखा दियौ। आउ। खाना के तऽ खाना के छोड़ू ना सुतै के। आँय? अरे खानो के व्यवस्था हेतै, अरे दालि भात तरकारी बना देबै, ओहि पर से हेतै तऽ दूगो पापड़ उमटा देबै। देखै छियै लाले काका के दरवाजा पर ठीक रहतै, अतै पुआर बिछा दै के इया पुआर, आ अतै ठीक रहतै। ओहिमे कथू डूबि तुबि हेतै ने, बाहर बाहर दितियै ये। छोड़ू ना, की बहारबै, अरे हाथे से हंसोति दियौ, बुझलहुँ? दुई उखाड़बऽ पड़तै बाबू। अइये। दुई बही तऽ उखाड़ न रहू, अपना आंगुर चांगुर नहि देना हौ। एहि पर बोरा टांगि देबै ना? हाँ, आ तऽ बोरा बोरा के टांगि देबै तब ताकि सीपा नहि सीपा नहि मारतै। हाँ, सही ठीक कहै छियै। रहतै। ठीक रहतै। यौ, की कहै सुतऽ के छियै? व्यवस्था तऽ कऽ देलियै, हाँ। लेकिन बिछेबै कथी, ओढ़तै कथी? अरे अपना घर में नहीं है कुछो। एगो खेनरा छलै सुजनी, हाँ। लेकिन ओकर बुआ बहुते गोंति देने ही के से बड्ड महकै ही के यौ। महकै है। हाँ, ये ओकर देखियौ। खोलिया नहीं बदल देलियै। यो बदल देलियै तैयो महकै है। तैयो महकै है। हाँ, आ देखियौ ना, छोड़ू ना एकरा, छोड़ू ना। की भऽ गेल? डार्लिंग, यही है। यही है मेरे जीजा जी का घर। यही आपका जीजा जी का घर है? ये मेरी बहन हुई। अच्छा। हटाउ ना। मामी गोर लागै छी मामी, मामा गोर लागै छी मामा। खुश रहिए, हाँ, खुश निक रहिए, रह, खुश रहिए। निक रह। गोर लगै छी। खुशी रहिए, खुशी रहिए। गोर बोले लगती है। यही घर है आपकी बहन का? हाँ डार्लिंग, यही घर है। ओ हाँ, my निक रह। गॉड। भैया, हम बैसल। लोग दिल्ली में इतना बड़ा फ्लाइट में रहते हैं और आपकी बहन इस झोपड़ी में, झोपड़ी पट्टा में रहती है। ए हे हे, अखन घर दुआर नहीं बनेलियै, पाई के कनी अथी छै, ताहि दुआरे दिकदारी छै Oh my पाई के। God. तें नहि ये घर क्या दुआर है बनेलियै। डार्लिंग, यही से आप लोग दतमन करते हो क्या? नहीं नहीं, ई दतमन नहीं है कनी, ई जलावन है, जलावन। जलावन है, ओ, जलावन है। भनसा करती, खाना भनसा। बनबै। ओ भनसा करते। हाँ। ओ my बैसू ना, बैसू ना, गॉड। बैसू ना। ये क्या है डार्लिंग, तीन मुंह वाला? डार्लिंग, ये चूल्हा है, चूल्हा, भनसा करने वाला। जे पर खाना बनाबै छी ना। अपने सबके पास लाइटर वाला है ना, एक बार फुक से मारते और जल जाता है ना। हाँ हाँ। हाँ, हाँ, ए, उ शहर अहाँ में सबके रहे है भौजी, ये शहर में रहे है। हम सब गाँव घर में यहाँ पे बनाबै छियै चूल्हा पर। अच्छा, आप हे? यहाँ पे बनाते आ हैं? चूल्हा पर का खाना बड़ स्वादिष्ट रहे है भौजी, खेबै तऽ बिसरबै ना। ओ my God, हम लोग नहीं खाते। ओ शिट, ये क्या है darling? Oh my God, swimming pool, आप लोग इसी में नहाते हो? अरे ई स्विमिंग पूल अरे नहीं छै। स्विमिंग पूल नहीं छै, स्विमिंग पूल नहीं छै। अरे कल जे चलबै छियै ना तऽ कल के पानि सब इएह में जाइ। ओ शिट। हाँ हाँ हाँ। छी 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 छी। अच्छा ये टब, इसमें बेबी नहाती है क्या? नहीं। नहीं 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 नहीं, एहिमे भोर के, भोर जे उठै छै ने सुति के, हाँ। तऽ एहिमे छाउर उठा लै छी। एहि चूल्हा मे के अच्छा। सबटा छाउर उठा के आ छाउर के ढेरी पर फेंक आबै छियै। अच्छा। हाँ। आ नहीं भेल तऽ आलू ये क्या खेतमे झूला झूलने वाला है? इसमें झूला झूला जाता है। डार्लिंग, डार्लिंग, बता हो गया है डार्लिंग। क्या? ये सब काहे बोलता है? अंग्रेजी नहीं आता है तो काहे बोलता है? ओ my God shit, मुझे परेशान मत कीजिए। ओ नो, डार्लिंग, मुझे पोटी, आ आ पोटी। बुझा, पोटी। पोटी की भेलै? पोटी जाना है मुझे। ओ यौ। शिट। ये अंग्रेजी नहीं बाजना। What? नून तेल। कहलहुँ पोटी की भेलै? पोटी की भेलै? पोटी डार्लिंग, मतलब मैं जा रही हूँ वॉशरूम। ये झाड़ा फिरे ओने ने जइयो। जा, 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 जा। झाड़ा लागल या तऽ हमरा नंगा हम अहाँके देखा दै छी। भगवती घर छै। हमार भगवती घर है का देवता पितर खिसिया देतै हमरा घर के। मुझे कहाँ जाना है? अरे मुझे जाना ये है पोटी। आ, अरे पोटी करना है तो ये आइए, एने आइए, देखते हैं। हाँ, ई दूब सब जे है अच्छा। ओकरा चारि बेर लाइत लऽ के एना एना कर दीजिएगा, दाबि दीजिएगा आ तकर बाद झाड़ा फिरने वाला जगह बन मनसा जाएगा। तू जो ना, हम देखा तकर दै। बाद अते झाड़ा फिरनी। बाबू, तो लाज नहीं हो छौ बाबू? बुझा, एहिमे लाज के की बात है? सरहोजनी है तऽ सरहोजनी। नहीं नहीं, ठीक है तो कहता है। आते फिरू। इधर आइए ना। Oh my God! इधर आइए ना। ओ, मैं नहीं यहाँ पे फिरूं। आह, डार्लिंग, खुले में मुझे नहीं होगा, खुले में नहीं हम होगा। सारे लके घेर दै छी। हाँ हाँ हाँ, घेर। ओ my God, कैसे लोग सब हैं! ये लोग शौचालय भी नहीं बनाए हुए। डार्लिंग, डार्लिंग। हाँ, भौजी। हाँ। ये भौजी। क्या हुआ? अरे हमरा सबके आराम से शौचालय करू। नहीं बनबै है लोग। हैं? बुझलियै? हमरा गाँव में देखबै, बाप रे बाप, भरि गाँव के लोग सब हे बन्हा पर चलि जायत, नहि तऽ परता अखन खेती है, धान हाँ, सब कटलै। भौजी। उएह खेती में चलि जायत। सही कहै छथुन। हाँ। आ हे, हम सब मौकी बिहार घोघ तानि लेली आ डबा में पानि लऽ लेली आ चलि गेली बड़का भोरे रोड काते काते में। ओ my God, idiot, नून तेल, कितना बकवास करती है। नून तेल नहीं कहे है, नॉनसेंस कहे है, नॉनसेंस। नून तेल की भेलै यौ? आँय, नून तेल की भेलै भैया? नून तेल कुछो नहीं, ई कहे है नॉनसेंस, नॉनसेंस। नॉनसेंस। मतलब बेवकूफ। तोरी बहिन, आँय, अहाँके बहू हमरा बेवकूफ कहि देलक। आँय, बुझक तऽ। क्या कीजिएगा, क्या कीजिएगा ओ जीजा जी? डार्लिंग, मैं सोने जा रही हूँ, थक गई हूँ मैं। जा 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 जा। भौजी। ये, हे, हे, हे। हाँ, हाँ, भौजी, उ भगवती घर है। अच्छा, हाँ, वही घर में हमरा दुनू प्राण के अलावा कोई नहीं जेतै। गोसाई घरे, गोसाई घरे। हाँ। तो मैं कहाँ सोऊंगी डार्लिंग? अंठिया आदमी जाए ना काहे तऽ हमरा- घिन आती है इतना, काहे घिन आती है, बताइए। कहलहुँ क्या बात? अंठिना अंठिया आदमी जाए ना भगवती घर, हाँ। तो हमर देवता पितर भड़क जाए। भड़क जाइ छथिन। ओकरा उठा उठा बजा रहे घर में, ताहि दुआरे ओहि घर में नहि जइयो तो अहाँ मैं सब। कहाँ सोऊंगी? आउ आउ, अहाँके सुतै के व्यवस्था हम कऽ देने छियै, आइयो। कहाँ? आ देखियौ, ई लाल काका के घर है। अच्छा। एकरा घर में कोई नहीं रहै है। हाँ। हाँ, अहाँके हम एतै सुतै के व्यवस्था कऽ देलहुँ। आ भौजी, Oh my बिस्तर ला। God, shit! मैं यहाँ सोऊंगी जीजा जी। हटाओ। अंधेरी है रात और लगने लगा है डर। बताइए ना जीजा जी, ये किसका है घर? यह न है लाल काका के घर। हाँ। जर्मनी में रहता है लाल काका, जर्मनी में। मैं नहीं सोऊंगी जीजा जी, मुझे नहीं सोना है ऐसे कचरे में, समझे ना? वहाँ मैं सोफा पे सोती हूँ और गद्दा पे, स्पोन वाला गद्दा पे, ऐसे पे सोऊंगी। छी! डार्लिंग, देखियो, देखो तनी पीछे यहाँ पे लगा गद्दा नहीं मिलेगा, ये गांव देहात है, यहाँ पे पुआर मिलेगा, पुआर। इडियट, नून तेल, तुम्हें दिमाग नहीं है तुम्हारे पास। मैं नहीं सोऊंगी यहाँ। नून तेल। हाँ? नून तेल। गेहूं की नून तेल नहीं, नॉनसेंस ये बहन, नॉनसेंस, नॉनसेंस। मतलब? मतलब बेवकूफ। बुझा बुझा, बेरी बेरी अहाँके बहू किया कहैया हमरा हाँ, तो या, बेवकूफ? देखियो, देखियो, किया कतऽ कहैया बिस्तर बेवकूफ? देखियो। हाँ। हाँ, भैया। बर्दाश्त कर लीजिए ना, बर्दाश्त। हम बेवकूफ आदमी छी? नहीं सोऊंगी, मैं नहीं, नहीं सोऊंगी, क्या मुझे नहीं सोना है। फेंक रहे मामी, क्या फेंक रहे हैं? टकला, नॉनसेंस टकला। कपारे फोड़ देंगे। ई बहुत नट्टी भ गेल है। रे, कथी ले तू एहन बात बाजै छी? उ बिछौना के फेंक दिया मामी, क्या बोले? रे मामी हो, मामी दिल्ली वाली है, ताहि दुआरे ओना ओकरा लागे घिन लागे है। मामी तो किछु अनबो नहीं के लिए खाई तैला तो क्या आती मानेंगे। यही हमर भगना है। मामा किया ना लगाइले? ये क्या है? देखिए। होना जाता है क्या? भौजी है धिया पुता के ना करियो ना, ना ना करियो ना। मामी पगला गया आप। देखो भौजी, हे गांव घर में लोग एहने घर द्वार में रहै है, चूल्हे पर खाना बनबै है, नीचे में सुते है। हम सब नीचे में सुते छियै। आप लोग नीचे में सोते हो, उससे मुझको मतलब नहीं है डार्लिंग। मैं एक मिनट भी यहाँ नहीं रहने वाली हूँ। केहन बात करै ऐसे घटिया घर में भौजी? मैं नहीं रहूंगी, नहीं रहूंगी यहाँ। चलिए। भौजी, मुझे नहीं रहना है। ओते रात के कतऽ जेबै? सब आप लोग इडियट हो, सब आप लोग नून तेल हो। हाय, आपके हाय, पास दिमाग नहीं हम है। हम बेवकूफ छी, हम बेवकूफ छी? तखन से यहाँ नून तेल नून तेल हमरा सबके कहि रहल छी, हम सब नहीं बुझै छी तऽ की बुझै छियै? ओ जेना हाय, कोना तू बजै सब कुछ छियै? कहि देबै यहाँ। भैया, समझाबऽ ना। बड़का यहाँ सार। शट अप, मेरे साथ मुंह मत लगाइए। हाँ। आ नहीं लगाओ मुंह, मुंह लगाबो। ऐसे बेवकूफ लोगों के मुंह नहीं लगती है। आँय, बेवकूफ तऽ अहाँ छी, अहाँ छी आ हमरा सबके कहै छी बेवकूफ बात करे। जीजाजी। बेवकूफ आप, बेवकूफ आपका बेटा। भौजी है कनी होते मरे के बात। मामी खूब गाली दे रहे हैं। होते मरे के बात करू, कनी बर्दाश्त कर सके मतलब। मौगी तो झगड़ा क्या करे कीजिएगा? हन। क्या कीजिएगा? मुझे नहीं रहना है झोपड़े हाँ, पट्टा तो में। नहीं रहू ना। मैं वहाँ महल में रहने वाली हूँ। हाँ, तो महल- टाइल्स मारने पर चलती हूँ, ऐसे घटिया घर में रहूंगी? मुझे नहीं ये- बर्दाश्त होगा, एक मिनट भी मैं नहीं रह सकती हूँ। किया ने रहलू अपने गाँव में? हमरा गाँव कथी लए एलो? भैया किया एलहुँ? ये करो, आपको पता था ना कि आपकी बहन का घर ऐसा है, इतना घटिया, तो क्यों क्यों लेकर आए? जब क्यों अहाँ लेकर आए? सोचलियै कि ननद के हम गरीब घर में केलहुँ तऽ गरीबे घर में गुजर कटबै ने। आँय, तकबै ओतऽ टेंस माल बार तऽ कतऽ से मिलत, कतऽ से मिलत? बात करैया। ये मौगी तू झगड़ा करे। मुझे नहीं रहना है, चलिए यहाँ से। जैसे आए वैसे ही जा रहे हैं हम लोग। हाँ तो जाओ ना। भौजी, जाओ। थू, जाओ। थू, देखी। आपके ऊपर थूकते हैं। आपसे आपसे और मेरा रिश्ता खत्म हो गया, चलिए यहाँ से। आँय, तऽ खत्म भऽ गेलै तऽ खत्म होइ दियौ, होइ दियौ। जाउ अहाँ एतऽ से। बड़का आयल चलती तम्हा करै लए तितम्हा। बाबू चलि गेलै भागि के। जाय दी। तो तू के कोने जाय दी। रति दीदा ठीक। बाप के हलुआ ओन के राखियो के नहीं चाही, रखियो के नहीं चाही। अरे जखन से एलै तखन से अपना सबके बेइज्जती बेइज्जती केने छै। आँय, से तऽ बेइज्जती बुझी तऽ कऽ देलकै बाबू। एना कहूँ बेइज्जती करना भेलै रे? नहि। बुझी तऽ अब हमरा एगो घर छल, एगो घर में तऽ सब गोटा नहि उठतियै। नहि। ताहि दुआरे हम लाल काका के दरवाजा पर हम बिछौना कऽ देलियै, कहलियै किया तऽ सुततै। आ से देख केना केलक हमरा पर। आँय, दिमाग नहीं बुद्धि हर खा हमेशा गेलै, बेवकूफ खा गेलै बेवकूफ बुद्धि बेवकूफ। बेच कऽ। हम बहुत बेवकूफ आदमी छी, आँय, बुड़बक आदमी छी। देख लेलियै सब्सक्राइबर बाबू अपने सब केहन हमर सरोजनी छलै। आँय, केना हमरा सबके बेइज्जती कऽ के चलि गेलै यौ। एनाहितो करबाक चाही? आँय, अरे विदेश में रहै छी तऽ विदेश जकाँ रंग रूप बदलने रहू, दिल्ली में रहै छी तऽ दिल्ली जकाँ रंग रूप बदलने रहू, आ गाँव में आबै छी, अपना बिहार में आबै छी, अपना मिथिला में आबै छी तऽ अपना मिथिला जकाँ रंग रूप बदलियौ। आँय, कहे नहि जैसा देश तैसा भेष, तेहन रूप रंग बदलि कऽ रखियौ। आँय, आ एना जे बेइज्जती करबै ककरो तऽ एनामे नीक लगतै यौ? किनो नहि नीक लगतै। आँय, हमर टुटलिए मरैया रहए तऽ हमरा लिए महल यऽ, आ तब जे अहाँ एना बेइज्जती कऽ के अहाँ चलि गेलियै, एना नीक बात भेलै यौ? ताहि दुआरे अपने सबके कहै छी, जेहन हमर सरोजनी केलक ओहन अहाँ सब काम कखनो नहि करब। अरे जतऽ जाइ छी ओतऽ अहाँ बढ़िआँ मान सम्मानसँ रहियौ तऽ इज्जतो देत अहाँके, सम्मानो करत। आ ओना जे बेइज्जती करबै तऽ ओनामे की करत? बेइज्जतिए कऽ के ने भगा देत, ओना बेइज्जतिए कऽ के ने भगा देत। तऽ एहन गलती कखनो नहि करब जेहन गलती हमर सरोजनी करै छथि।